सियाराम में सब जग जानी, करहु प्रणाम जोरी जुग पानी। सम्पूर्ण जगतमे सभक हृदयमे जिनकर वास छनि, ओहि जुगल जोड़ीके प्रणाम करैत हम अहाँ सब गोटेके विवाह पंचमीके बहुत बहुत शुभकामना जनबैत छी। आइ ओ शुभ दिन छै जाहि दिन शिव धनुष टूटल, सीताके स्वयंवर पूरा भेल आ आबि गेल राम और सियाके विवाहक बेला, जाहि क्षणके एकटा पिताके रूपमे राजा जनक बहुत विकल भऽ कऽ प्रतीक्षा कऽ रहल छलखिन। सोचि रहल छलथि जे केओ तऽ एहन वीर आबथि जे शिव धनुषके तोड़थि आओर हमर बेटी सङ्ग विवाह करथि, किएकि एहन प्रणय लऽ लेने छलाह जकरा पूरा करैके लेल बहुत बड़का योद्धे केओ चाहै छलनि जे आबिकऽ शिव धनुषके तोड़िकऽ सिया सङ्गे विवाह कऽ कऽ हुनका अपना घर लऽ जैतथिन। ओहि दिन एकटा खुशीके दिन छलै जाहि दिन राजा जनक ई सोचि रहल छलाह जे हमर एहि प्रणके पूरा करऽ लए केओ तऽ वीर अयला। चारू दिशामे मंगल गीत, आजन बाजन, फूल माला, पूरा मिथिला नवकनिया जकाँ सजा देल गेल छल आओर राजा जनक भाव विभोर भऽ कऽ हाथ जोड़ि कऽ प्रभु श्री रामके धन्यवाद दऽ रहल छलाह जे अहाँ हमर लाज राखि लेलहुँ, एहि धनुषके तोड़ि हमरा बेटी सङ्गे विवाह करऽ लेल अयलहुँ। ई सिर्फ राजा जनकेटा लेल सौभाग्यक दिन नहि छलनि, अपितु प्रभु श्रीरामो अपना आपके सौभाग्यशाली मानि कऽ राजा जनकके समक्ष हाथ जोड़ि कऽ कहि रहल छलाह जे सौभाग्यशाली तऽ हम छी जे अहाँके आओर प्रभु गुरु विश्वामित्रके आशीर्वादसँ हमरा लक्ष्मी स्वरूपा सिया हमर जीवन संगिनी बनि रहल छथि आओर आगूके जीवन हम हुनका सङ्गे बितायब। ससुर और जमयसँ इतर सम्पूर्ण मिथिला पूरा घरे घरे लोक अपना आप पर गुमान कऽ रहल छलथि जे जिनका लेल ऋषि मुनि जप तप कऽ कऽ तपस्या कऽ कऽ हुनका बजाबैत छथि, ओ हमर सबके अङ्गनामे हमर मिथिलामे अपनहिसँ पाहुन बनि कऽ आबि गेलथि हेँ आओर हमरा सब अधिकारी बनि गेलहुँ जे हुनका सबके महाराजा अजसँ लऽ कऽ राजा दशरथ, प्रभु श्री राम, भरत, शत्रुघ्न, लक्ष्मण सबके गारि पढ़ि सकैत छियनि आओर हँसी ठिठोली कऽ सकैत छी। सब उत्साहपूर्वक राजा जनकके घरमे अयबाक इन्तजार कऽ रहल छलथि। ई दिन जाहि दिन ई जुगल जोड़ी बनल, ई दू परिवारक या फेर दू पक्षक मिलन नहि छलै, सत्यके, निष्ठाके, आदर्शके, प्रेमके, स्नेहके मिलन छलै, जाहिके रूपमे, जाहि प्रतीकके रूपमे हमर अहाँके हृदयमे एखनो ओहि क्षणके हमरा सब सोचि सकै छियै या अनुभव कऽ सकै छियै जे ओ दिन केहन रहल हेतै जखन राम शिवधनुषके तोड़ला आओर सिया ओतबी खुश भेल हेती जे हमरा प्रभु श्री राम भेटला। आओर राम गुमान किया नहि करता, मिथिला सङ्ग हुनकर सम्बन्ध भेल छलनि, ओ गुमान किया नहि करता, किएकि प्रभु श्री राम ओ छलखिन, मुदा मर्यादा पुरुषोत्तम राम तऽ हमर बहिन सङ्ग जहन सङ्ग भेलनि तखने ओ बनला। जखन हमर बहिन महल छोड़ि कऽ काँटक रस्ता पर हुनका सङ्ग चललखिन तखने ओ प्रभु श्रीराम मर्यादा पुरुषोत्तम कहेला, किएक तऽ हमर बहिन हुनकर सङ्ग निभेलखिन। तऽ ई खुशी सिर्फ मिथिला या ई आनन्द सिर्फ मिथिलाके लेल नहि छलै, अवध सेहो ओतबे सौभाग्यशाली अपना आपके, अवधके सम्पूर्ण लोक अपना आपके ओतबे सौभाग्यशाली मानि रहल छलखिन जे हमहूँ सब मिथिला सङ्ग सम्बन्ध बनेलहुँ हेँ। आओर मिथिला सेहो अपना आपके सौभाग्यशाली मानि रहल छल जे राम सन जमे हमरा सब लऽ कऽ एलहुँ हँ आओर पाहुनके रूपमे हुनका गरिएबो करबनि आओर स्नेहो देबनि। एहि दिनके युग युगान्तर जुग जुगान्तरसँ हमरा सब अहिना मना रहल छी आओर लागैत अछि जे कहियो नहि बिसरऽवला आओर अमर बनिकऽ अमर रूपमे हमरा सबके हृदयमे ई चीज वास कऽ रहल अछि जे केहन ओ दिन हेतै आओर केहन सुन्दरसँ हुनकर सबके विवाह भेल हेतनि। आइयो तैँ हमसब जनकपुरके बात करी या फेर पुनौरा धामके, जतऽ सियाके प्राकट्य भेल छलनि, हमरा सब हर जगह देखै छियै जे कतेक उत्साहपूर्वक ओतुका लोक एहि विवाह पञ्चमीके मनबै छथि। आओर एतबी नहि, मिथिलाके घरे घरे आइ लोक उपास करै छथि, पूजा करै छथि, सियारामके पूजा करै छथि आओर तकरा बाद भरि दिन लोक एहिमे लागल रहै छथि जे ओहि दिनके अनुभव एखनो हमरा सब करैत रही जे विवाह पञ्चमी दिन सिया आओर रामके जुगल जोड़ी केना बनल हेतै आओर कतेक सुन्दर ओ क्षण रहल हेतै, ओ पल रहल हेतै। हालाँकि अगर मिथिलासँ बाहर देखियै तऽ हमरा सब आनो जगह ई देखऽ लए भेटैत अछि हमरा सबके जे बहुत ठाम लोक एहि पाबनिके, एहि उत्सवके मनाबैत छथि जे विवाह पञ्चमीके रूपमे, भले तरीका अलग अलग होइ लेकिन मना सब रहल छथि। तैँ मिथिलाके अलावा अलग अलग जगह पर सेहो हमरा सब आजुक दिनके मंगल दिनके रूपमे, शुभ दिनके रूपमे मनाबैत छी। आओर लागैत अछि कि हर केओ, हर एक इंसान एतऽ ई सोचैत हेतथि जे आजुक दिन कते मंगलमय छै, जे दिन प्रभु श्री राम मर्यादा पुरुषोत्तम हमरा सबके घर आयल रहथि आओर हमसब हुनका पाहुनके रूपमे स्वागत केने छलियनि। आशा करैत छी जे आगुओ हमरा सब एहि विवाह पञ्चमीके दिनके अहिना धूमधामसँ, अहिना उत्साहपूर्वक मनबैत रहब, कियाकि ई अमर दिन छै आओर ई दिनके बिसरबाक किनको मोनो नहि हेतनि कहियो। ओहि क्षणके हमेशा याद करैत एहि दिनके हमरा सब मनाबैत रहब जीवन काल, अनन्त काल। आओर अहाँ सबके फेर एक बेर विवाह पञ्चमीके शुभकामना दैत छोड़ने जा रहल छी जे आइ भरि दिन अहिना विवाह पञ्चमी आओर अपन धिया सिया सङ्ग जुड़ल रहू, प्रभु श्री रामके याद करैत रहू। आओर हमरा सब गुमान करिते छी जे हमरा सब प्रभु श्री रामके मर्यादा पुरुषोत्तम बनेलियनि आओर हमर सबके घरमे आबिकऽ ओहो अपना आप पर ओहिना गुमान करै छथि जेना हमसब हुनका पाबिकऽ करै छी।